पसंदे नहीं, ओकरा कनिको कुछो पसंदे नहीं। लेकिन हम तऽ घरके ने, हम घरके चीज बचाबै छियै, कियाकि बेटी न छियै, हर चीज बचा बचा के करै छियै। लेकिन हमर भौजाइया के आदते नहीं खराब जेता। कते सुंदर लगतै देखी तऽ लगतै जेना तरकारी भात ओहो हो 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 खा रहल छी हम। प्याज देलियै, मिरचाइ देलियै, टमाटर देलियै, नून देलियै, हल्दी देलियै, हल्का हल्का सबटा मसाला देलियै। बिरयानी सब कोनो कम लगतै ये हैं? आ तैयो नहि खाय ला कोई चाहैत रहे, बसिया भात के फेंक देबो। यहाँ खराबी करे बसिया भात खाय के मुंह रहत नहिए ने आ खराबी करे। आ को धऽ के रखबै तऽ हमर भौजाइया थारी लऽ के तुरंत आगू में चलि अबै है। कोई ने है क्या देल दाय के नाम भौजाई के सेहा वाला कोई करैत रहे हरदम। गे दाय, गे दाय, केकरो अंगना में किछु बनै छै तऽ हमरा पहिले गमक आबि जाइया आ मन होइत रहैया कटोरा लऽ के जाउ आ एक कटोरा मांगि के खा ली। बुझि पड़ैया इएह अंगनामे से गमक आबि रहल है। जाइ छै कनि देखै छै की बनेलकै हन। बाप रे बाप, गे कोइ छै गे? ओ फोफी छै। कुबरी काकी दैया के दैया किया भरि भरि हमरा वहाँ अंगना में चलि एलै बुझो तऽ। गे कथी बनबै छै गे? हम नहि कुछो बनबै छी। किया एलखिन हँ ये? गे दैया, गे दैया, गे भात भुजि रहल छै। आँय? चलि एलै। गे दाइ, गे दाइ, सुआइत कहियै केकरा अंगनामे की बनै है तन किया हमरा एते गमक आबि रहल यऽ? ई तऽ तोरा अंगनामे भात भुजा रहल छलौ। गे दाइ, गे दाइ, पियाज मिरचाइ टमाटरो देने छी गे दाइ। ओते किया गौर से तकै छियै? ऐ गे, हम ताकै छियौ तऽ की नजर लगा देलियौ? आँय, तोरा भातमे नजर लगा देलियौ? हम तऽ एहि दुआरे एलियौ कि एक कटोरा हमरो दे दे कनि। एक कटोरा? हाँ। केहन बात बजै छी? एते भात से हमरा अपने पेटे नहि भरत, केना एक कटोरा हम कहाँ ना के दऽ दै छी? बात बजे भाग कि हम। गे दाइ, गे दाइ, आँय गे, केहन छ तू? आँय? जेहन छी। एते भात तू केना खा लेबही गे? मुँह दऽ कऽ देखा दू केना खेबै से। कहाँ एते भात केना खा लेबही गे? जेना खा लेने जेतै। गे कनि हमरो दे ना, अपने परसि ले ले। आँय? हमरा बुते नहि होत। हमरा अपने भुजला भात बड नीक लगैया। हम भुजला भात के छू नहि दै छै, कहना हमरो दे न गे। आँय गे, बात कते करे। शौक से हम एलहुँ हन, कहलहुँ केकरा अंगनामे कोन चीज बनै है, केना लुबुर लुबुर खेबो करै छै। आँय, केहन छ तू गे? दूर जा, हम बड़ नीक छी। गे, बड़ सुंदर हिप्पी कटेला गे दाय, देखी गे। कटाउ नहि, अहाँके साथ किया फटैया? बात करे है के केना चलि एलकै हमरा अंगनामे मुँह उठा कऽ। एकरा जीनेटी के अपना अंगनामे सबके अंगने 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 घुमल फिरे जेना पैरमे घुरघुरा बान्हल। धोचिया के बेटी के देख, आँय, एक कटोरा भात मांगलियै से देख केना छमकि के अपने परसि के खा लेल खाइ है कन आ हमरा एको बेर देबो नहि केलक। आँय, आ ओन्ने भागि गेल छमकि के। आ खनिते देखक हम तोरा की करै छियौ। आँय, की बुझै छह? हमरा अंगना घरमे कोइ नहि, जाउ अहाँ। गे दाइ, गे, गे कोइ नहि हो तऽ हम की लै लए एलियौ? तऽ जाउ ने तऽ। गे बैसै दे ना गे, माय दाखिल छियौ। आँय, आँय गे, तोरा बाप आओर से तऽ हमरा कते सागा भाती चलै छै। आँय? तऽ हम की करू? जहियासँ तोहर माय बाप मरलौ तहियासँ तऽ बुझी सब रिश्ता नाता टूटि गेलै, सब रिश्ता नाता टूटि गेलै। आइ जे तोहर बाबू माय रहितौ। बा की भेलौ गे? आँय गे, एना किया करै छै? हमरा किया बेर बेर देह हाथ लगबै छियै? मने नीक लगै ना कोइ छुए हमरा तऽ। हाँ, कहै नहि कर, हम डाइन गे, हम कऽ देबौ तोरा। आँय गे, जब जनमल छलै तऽ हम ही तेल लगबै छलियौ तोरा देहमे, याद हौ? आँय, जाँते पीचै लए रोज आबि जाइ छलियौ तोरा अङ्गना आ तब तू बिसरि गेला गे दाइ? आँय? बा गे, कथी लए एना करै छै? आँय, एना जे करबिही तऽ सैं घरमे केना बास हेतौ? अहाँ ओकर चिंता नहि करू, जाउ एतऽसँ। धुर जो गे। आँय, आँय गे दाइ, ई सब कथी लए बढ़ा के राखै छ? जुग जमाना खराब छै, एकरा सबके सैत उत के राख। हमरा घरमे है सैंते वाला, हम छी सैंत लेबै। जाउ अहाँ, जाउ। धुर जो। अपन तोरा हम नीक कहै छियौ। आँय गे, अपन जानि के तोरा नीक कहलियौ तऽ तोरा खराब लगलौ। धोचिया के बेटी कहाँ गेल? तोरा नीक करबौ। तोरा तऽ तेहन के ने पेश देबो से उएह बेते रहि जेबे उएह बेते। किया हमरा पर तकै छियै? आँय, की भन छी? कुछ करऽ के विचार है किया? गे कथी हम ककरा केकरा कोन धोथिया बेटा बेटी के हम की कऽ देलियै? हाँ तो गे? जाना हमरा आँय, हिस्सा। निमझानी के बेटा बेटी के हम की कऽ देलियै गे? हमरा देखियौ तऽ ओनाहिते लोक सब जरैत रहैया मरैत रहैया। आँय, एक कटोरा कनि भात मंगलियो ताहि लए तू एते हमरा के लए छोड़ नहीं देबे तऽ कोई बात नहीं, जाय दे। खाली बाटी आइ घुमा के तो हमरा भेज रहल छै, नीक नहीं हेतौ तोरा, नीक नहीं हम हेतौ। कते नीक होतै कते खराब होतै। हाँ। बुझै छी हम। जाउ अहाँ, जाउ। जब हेतौ तकर बाद पता चलि जेतौ। बुझता केना मुँह उठा के चलि अबै के भात तात मांगे ला। माथा हमरा किया भारी लागल लगल। खैर और भात लऽ लै छी। दिमागे माथा किया घूमि रहल है? हाँ? काम धंधा करते करते हम परेशान भऽ जाइ छी, परेशान भऽ जाइ छी। भौजी जा भौजी। की भेलियै? की भेल गे दाइ? गे दाइ, कते चिकन भात भुजै छलै है दाइ। गे दाइ, गे दाइ, हम की करू गे? ये दाइ, ये बॉबी, ये बॉबी, ये की भऽ गेलियै गे दाइ? गे दाइ, हम की करियै? केकरा बोलैयै? हमरा कुछ समझ नहीं आबैया। कते अच्छा बेचारे कहलकै भौजी आ जा, बर्तन माजि लिअ, हम भात भुजि कऽ रखै छी। गे दाइ, गे दाइ, ये बॉबी, गे दाइ, गे दाइ, हम की करियै? हम अकेला छियै गे माय गे। भौजी छै ये, कनि कोदार दियौ तऽ। जा, की भेलै ये? ये हम गेलियै कल पर बर्तन मजेला, हमरा कहलकै भौजी ये हम भात भुजि के रखै छी। हम कहलियै ठीक है, भात भुजि के राखू, हम आबै छी। देखियौ ने की भऽ गेलै हमरा फोफी? साथे। ए फोफी, फोफी। ये फोफी। दाँती ताँती लागि गेलै ये। ये बुआ, यो पानी लाओ ना यो। ये भौजी ये। यो पानी लाओ ना मंगरुआ ओतऽ पर से। ये जाय लाओ ना कनि पानी दिअ तऽ। अरे हटो हटो फोफी। फोफी। ए फोफी। यो मंगरुआ बुआ। ये यो भौजी, ये। यो कुछ करू ना यो। कहीं गेलो छाल? नहीं यो, भाते भुजे चले हम के लिए कल पर, हम केकरो नहीं देखलिए कतौ नहीं, अकेले ये चले भौजी घर पर। हमरा तऽ लगे कोई नजर गुजर एकरा लगा देलकन की। यो मगर बुआ, यो यो कुछ करू ना यो, हमरा दाई केना ठीक होतै यो? हमरा लगे बाबा से का देखावे पड़त। बाबा से? हाँ, दशहरा के समय नहीं जान केकर नजर लग गेल होतै से नहीं जान। कतौ नहीं गेल छलै, घर से बाहर नहीं निकले है ई। कोनो बात नहीं, हम बाबा के बोले नहीं जल्दी आबै छी। जाओ ना बुआ, जल्दी जाओ ना। हाँ, चिंता नहीं करू, बोलने नहीं आबै छी ये बाबा। दाई, ये ये दाई, अहाँके कुछो भऽ जायत तऽ हम की करबै? ये ये पपी, गे दाई, गे दाई, कोई नहीं आबैया। कखनी गेलै मंगरुआ? एखन तक नहीं एलै। ये दाई। बाबा आइयो तऽ कनि देख लियौ तऽ बाबा, देखियौ तऽ बेहोश भेल है। सब बेहोश है। यो बाबा। हाँ यो। बाबा। कतौ गेल छलै घुमै ले? ये बाबा, कतौ नहीं गेल छलै है। हमरा कहलकै भौजी तू बर्तन माजि के ले आबा, हाँ। हम तब तक भात भुजि के रखै छियौ। तऽ भात भुजि के रखबो तऽ दुनू नन्द भौजाइ खायब। बाबा, किछु करू ने यौ। अच्छा, कोई अगुना नहि आयल छलै? नहीं, हम देखलिए बाबा, हम अंजादे केना कहू कि की आयल छलै नहीं आयल अखन छलै। दशहरा के समय छै तऽ आयल हेतै ने। जय हो माता रानी, जय हो, जय हो माता रानी, जय हो, जय हो, जय हो। बाबा, जल्दी ठीक कर दियौ हमरा जय हो ननद के। माता रानी, जय हो, जय हो, जय हो, जय हो, ठीक भऽ जेतै, जय हो, जय हो। हे दुर्गा मैया। हमरा लागैया। हे दुर्गा मैया, हमरा जय ननद के हो ठीक कर माता दू। रानी, जय हो माता रानी, जय हो, जय हो, जय हो। बाबा, ठीक भऽ जेतै ना? जय हो माता रानी। हमरा लागैया कोई केने या एकरा। कोई कैले है? हाँ, कोई अगला आयल छलै बाबा किछु मांगै ले। किछु मांगेला? आ ओ नहि देलकै तें एना भऽ रहल छै। के आयल छलै, नाम बताउ ना। नाम? हाँ। नाम हम केना बचा दू? नाम बता देब तब के खूना खचर भऽ जायत। हे तऽ बाबा, नाम किया नहीं बतेबै तऽ अहाँ? बाबा नाम अहाँ तऽ ओकरा पता तऽ चलतै। खून कऽ देबै, ओहि लए हम नाम बता दू अहाँके। खून किया करतै ओकर? केना नहि करबै? गुस्सामे अहाँ किछु कऽ सकै छियै। नहि करतै। आ फसतै पंडित पत्ती। बाबा, बाबा, कुछ करू ना, हमरा ननद के ठीक करू। नहि नहि, हम ई सब नहि बता, मगर हम तऽ ठीक कऽ दे, मगर बतायब नहि मगर। कऽ दिया ना तऽ, कऽ दिया ना तऽ। गे माय गे। जय हो, जय। गई आगे माथा किया ठोके जे बाबा माथा दुखाई त झाड़े दियो ना आप किया? क्या बुझ रहे हैं ना तो छोड़ छाड़ कर चल जाएंगे ना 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 नहीं बाबा बाबा जी। ठीक है ठीक है ठीक है देखियो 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 सबकी बुझे बाबा जा करेगा से कर दे देंगे ठीक है बाबा ठीक है तो माथा छू ले तो क्या हो गया शांत हो जा शांत हो जा बाबा झाड़ दियो झाड़ दियो झाड़ू बाबा झाड़ू जय हो जय हो जय हो जय हो माता रानी भगवान जय हो माता रानी जय हो माता रानी जय हो जय हो जय हो। गई मेरे दाय आप सुख पाता है हो साहब गेले फोफी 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 की भेलक दाय की भेलक है बाजू ना की भेल छलो की भेल दाय बाजू ना उठ भौजी हाँ उठ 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 की भेल की भेल की हाल छल दाय ये अंगना की हाल छल खबरी बुढ़िया गे बुढ़िया? दाय गे अरे तोरी के। बुढ़िया त हक्कल डाने धोछिया देखे। मियां सही कहलिए बाबा अहाँ सही कहलिए कुबरी बुढ़ी आयल छलै हमरा से भात मंगलकै हा नहि देलियै तऽ हमर देह तऽ हँसते छल ओ अरे कनी सब दऽ देती रह तऽ की भऽ जात रह अहाँके पता है ना ओ क्या हरामी है आँय? बुझता भाते के नहीं मांग लेलकै तऽ की भऽ गेलै तऽ हमरा की पता कि अपने गाम घर के हमरा के आना कर देत बुझै छी ना ओ केहन बेटी है तू बच के रही है दुर्गा पूजा के समय छै सही कहलियै बाबा सही कहलियै कोन रूप से आबै छै मांगला से तऽ कोई नहि बुझ सकै छै ई तऽ सही बात है के बाबा आदमी से ध्यान रखबै अहाँके धन्यवाद जे हमरा ननद के अहाँ ठीक कऽ देलहुँ प्रणाम करू जड़ी दै प्रणाम छै करू जड़ी बाबा जंतर दऽ दियौ जे हमर ननद के कुछ नहि हे होय लीजिए कतऽ बान्हबै बाँहिमे हाँ हाँ अच्छा बान्हि बान्हि दियौ बाबा बान्हि दियौ अहाँ अपने से बान्हि दियौ तऽ अपना हाथ से हमर ननद ठीक रहत के देह बाबा मंत्र पढ़ि देबै मंत्र पढ़ि के बान्हबै हमे पढ़ल छै मंत्र पढ़ल छै अच्छा ठीक है हे भगवान बुझे तऽ केहन भेलै अब ककरो चले कोई आवे अखन समय से निकलिएगा ओ, मुँह ई हाथ से ककरो निकल कोई जाइए दशहरा चलि रहल है अंगना घर कोई हम जा रहल छी ठीक है पंडित जी ठीक छै नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब दर्शक बंधु देख लेलिए अखनो भी अपना गांव समाज में एहि तरह के लोक सब है जे दोसर के कखनो भी नीक देखऽ लए नहि चाहै छै लेकिन बिल्कुल गलत बात छै एगो कहावत में छै कर भला तो हो भला अगर अहाँ केकरो नीक करबै तऽ अहूँके नीक हैत अगर बुरा करबै तऽ अहूँ साथ बुरा हैत ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि नवरात्रा चलि रहल छै दशहरा चलि रहल छै अखन बहुत सारा एहन छै जेकरा मतलब जोग टोन टोटका सब जे करै छै ओ सब अहाँके अगर आङ्गन अबैए एहि तरहके बात सब करैए तऽ अहाँ सब सचेत रहब नहि जानि अहूँ सबके साथ कहीं नहि होइ आब अहाँ सब इहो कहबै कि अन्धविश्वासके बढ़ावा दऽ रहल छियै दर्शक बन्धु हम अन्धविश्वासके बढ़ावा दैके हमरा कोनो एहन मकसद नहि यऽ गाँव समाजके जे कुरीति छै गाँव समाजके जे घटित घटना छै उएहके ऊपरमे आधारितके ऊपरमे हमसब वीडियो बनबै छी अहाँ सब बतायब कि अहाँ सब ई सब चीज मानै छियै कि नहि मानै छियै डाइन जोगिन भूत प्रेत अहाँ सब मानै छियै कि नहि मानै छियै अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब तब हमरो पता लगतै कि मतलब की सही छै आओर की गलत छै तऽ दशहरा छै ओनाहितो घबराइके कोनो जरूरत नहि छै किएकि कहावतमे छै कि माताके शक्तिके सामनेमे दुनिआँके कोनो भी शैतानी शक्तिके ताकत नहि चलि सकैए किएकि सबसँ ऊपर भगवान छै शैतानके ओकरा सामनेमे कोनो जगह नहि छै इएहके साथ बाजू दुर्गा मैया की जय।